कार्यक्रम आशा की ज्योत में अहाँक स्वागत अछि। तहन आउ आजुक अध्ययन हमरा लोकनि आरम्भ करब। एहिसँ पहिने हमरा लोकनि अध्ययन आरम्भ करी, जे सब हमरा लोकनि अध्ययन कयने छलहुँ हँ तकर कनि रूपरेखाके देख लिए तऽ नीक रहत। एहिसँ पहिने जे हमरा लोकनि अध्ययन कयने छलहुँ हँ ओ छल जे परमेश्वर अब्राहमके एकटा नव नाम देलखिन आ हुनक पत्नीके सेहो एकटा नव नाम भेटलनि आ 100 बरखक उमिरमे हुनका पिता बनैके अवसर भेटलनि आ 90 बरखक उमिरमे हुनक पत्नीके माय बनैके अवसर भेटलनि। आजुक अध्ययनमे हमरा लोकनि देखब जे परमेश्वर केहन न्याय करैवला परमेश्वर छथि आ सदोम आ गमोराक संग ओ की करैत छथि आ कोनाक न्याय करैत छथिन, तकरे ऊपर हमरा लोकनि अध्ययन करब। एहिसँ पहिने आजुक अध्ययन आरम्भ करी, अहूँ एकटा छोट प्रार्थना कऽ लै छी। तहन हमरा संगे अहूँ अपन मूड़ीके झुकाउ आ पिता परमेश्वरसँ आशीष मांगू। हे परम प्रधान परमेश्वर, हे कृपालु दयालु परमेश्वर प्रभु जी, विशेष रूपे प्रभु आजुक दिन प्रभु अहाँ हमर श्रोता भाई बहिनके आशीष दियौन प्रभु, जाहिसँ प्रभु हुनका मनमे जँ कोनो बातक खेद अछि, जँ प्रभु हुनका जीवनमे कोनो तरहक तकलीफ अछि प्रभु, तकरा अहाँ दूर कऽ दियौक। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्तके नामसँ मांगि रहल छी, आमीन। तहन आउ हमरा लोकनि अब अध्ययनक दिस आगाँ बढ़ी। हम सोचै छी जे अहाँ सब तैयार होयब, अहाँ सभक हाथमे सेहो पवित्र पोथी होयत आ कलम कागज सेहो होयत। हम किएक बाजि रहल छी कि जँ एहन कोनो पद अहाँके नीक लागत तऽ अहाँ लिख कऽ राखि सकलहुँ हँ आ हमरा एहिठाम सेहो लिख सकलहुँ हँ। एहि बातक ऊपर हमरा लोकनि अहाँके लेल प्रार्थना करब। पवित्र पोथीके एकटा विद्वान बाजि रहल छथि कि जे जाबे धरि अहाँ नव नियमक अध्ययन नीकसँ नहि करबै तकरा बाद अहाँ पवित्र पोथीके अध्ययनक नहि बुझि सकलहुँ हँ। उत्पत्तिक पोथी तकर 18 अध्यायमे एहि बातक ऊपर हमरा लोकनि देख रहल छी, अध्ययन करि रहल छी। अहाँके पूर्ण नेह प्रभुक साथ अछि, एहि बातक ऊपर सेहो हमर अब पूर्ण विश्वास भऽ गेल अछि, किएक तऽ अहाँ आशीषित होयब आ मसीहक जिनगीसँ अर्थात प्रभु यीशु मसीहक जिनगीसँ अहाँ बहुत किछु सीख कऽ आगाँ बढ़ैत रहब। 18 अध्यायमे बतायल गेल छै कि जँ अहाँ प्रभु यीशु मसीहक आशामे जिनगी बिता रहल छी तऽ एहि बातसँ अहाँके अनुभूति होयत कि अहाँ प्रभुक संग छी, आब अहाँ मनुखक संग रहैवला नहि छी। एकर मतलब ई नहि भेल कि अहाँ दुनियाके छोड़ि दियौ, अपन धियापुताके छोड़ि दियौ, अपन माय बाबूके छोड़ि दियौ, असगरे जिनगी बिताउ, से बात नहि भेल। एहिठाम बात भेल कि प्रभु यीशु मसीहक साथ अब अहाँ जिनाइ आरम्भ कऽ चुकल छी। परमेश्वर स्वयं इब्राहिमक सन्मुख उपस्थित भऽ कऽ कहैत छथि, तहन आउ एहि अध्यायके प्रथम पदक पढ़ि ली। इब्राहिम मिम्रेके बजाक मध्य जाय कालमे ओ छलाह, तहन ओ कहलखिन कि हम एहिठाम छी। एना कहियो कि तम्बूके आगाँके द्वारि पर आबि कऽ पिता परमेश्वर हुनका दर्शन देलखिन। एहि बातक अहाँ एहि तरह बुझि सकलहुँ हँ कि ओहि देशमे एकटा नियम रहै कि ओ कतऽ रहैत रहथिन। एहिठाम इब्राहिमक जिनगीसँ हमरा लोकनि एकटा बातक सीख सकलहुँ हँ कि हुनक जिनगी एकठाम कतहु अस्थिर नहि रहैत रहैत। ओ जतऽ जतऽ परमेश्वर हुनका कहैत छलखिन ओतऽ ओतऽ ओ जाकऽ अपन तम्बूके गाड़ैत रहथिन, अर्थात ओते ओ द्वार पर ठाढ़ भऽ कऽ पितासँ प्रार्थना सेहो करैत रहथिन। तहन यहोवा परमेश्वर हुनका दर्शन देलनि। एहि बातक 18 अध्यायके 1 पदमे अहाँ पढ़ि सकलहुँ हँ। इब्राहिम अपन तम्बूके द्वारि पर एना कहियो बैसल छलाह, कारणे रौद बड्ड भऽ गेल रहनि। आब वृद्ध ओ सेहो भऽ गेल छलाह, किएक तऽ जेना हम पहिनहिए कहने छलहुँ हँ कि 100 बरखक अवस्थामे हुनकासँ एना कहियो पिता परमेश्वर हुनका अङ्गनामे एकटा पूत देलखिन, इसहाक। यह बुझियौ कि 100 बरखक छलाह तहन ओ कतेक वृद्ध भऽ सकैत अछि, एहि बातक अहाँ अन्दाज लगा सकलहुँ हँ। दोसर पदमे एहि तरह बतायल गेल छैक, आर ओ अपन आँखि उठा कऽ देखलखिन तऽ की देखैत छथि जे 3 पुरुष हुनका सन्मुखमे ठाढ़ छथि। जहन ओ देखलखिन तऽ धोग के गेलाह आर भूमि पर गिर कऽ दण्डवत कऽ लेलखिन आर बाजऽ लागलखिन। उत्पत्तिक पोथी तकर 18 अध्याय के 2 पद में पढ़ि सकलहुँ। एहि पद में पिता परमेश्वरक दिससँ जहाँ सीखैके इच्छा राखै छी तऽ देखबै कि इब्राहिम कतेक नम्र मनुख छलाह जे जहन ओ देखलखिन कि 3 मनुख हुनकासँ भेंट करबाक लेल आबि रहल छथिन तहन ओ धौग कऽ हुनक अगुवाईमे ओतऽ चलि गेलाह। ई बात बड्ड नीक अछि। हम सोचै छी जे एहि बातक मिथिलाक लोक विशेष रूपे बुझि सकैत छथि कि कतेक महत्व होइत अछि अतिथिके। तहन एहि बातक पवित्र पोथी बाइबिलमे सेहो बतायल गेल छैक। तऽ हम कहब कि एहि बातक बुझैमे हमरा लोकनि बेसी सक्षम छी, किएक तऽ हमरा जतऽ के छी ओतऽ एहि बातक खूब बुझैत छी कि अतिथिके की महत्व होइत अछि। अर्थात इब्राहिम आगंतुकक स्वागतके बड्ड आदरक दृष्टिसँ करैत रहत। एहि बातक मिथिलाक लोक खूब नीक जकाँ बुझैत छथि, एहिमे सन्देह नहि अछि। किएक तऽ एहि बातक सत्यापन हमरा लोकनि अपन गामोमे करि सकलहुँ हँ कि हमरा लोकनि कतेक आदरसँ अपना अतिथिक स्वागत करैत छी। यह आदत इब्राहिमोके जिंदगीमे रहनि आ एहि बातसँ पिता परमेश्वर हुनकासँ बड्ड खुश रहथिन। तहन हम अहाँसँ विनम्र अध्ययन करब, एना कहियो विनम्रता पूर्वक अहाँसँ एक प्रार्थना करब कि पिता परमेश्वर ई विनम्र अध्ययन सिखाबैमे अहूँसँ सफल भऽ जाइन। मुदा पिता परमेश्वर चाहै छथिन कि अहूँसँ पिता परमेश्वरके संगमे आबि कऽ चलू, आगाँ चलू। एना कहियो पिता परमेश्वरके आगाँ कह दियौ आ पाछा पाछा हमरा लोकनि चलू। तहन हमरा लोकनि एहि बातक आरो नीक जकाँ बुझि सकलहुँ। 18 अध्याय के 4 पद में बतायल गेल छैक, हम कनेक जल आनि रहल छी, अहाँ अपन पाँव धोइ कऽ एना कहियो यही बिछावन पर अहाँ विश्राम करू। देखियौ एहिठाम कतेक नीक बात बतायल गेल छैक। एहि बातक हमरा लोकनि खूब नीक जकाँ बुझि सकलहुँ। जहन ओ कहलखिन कि हे प्रभु, अहाँक दयाक दृष्टि हमरा ऊपर अछि, तऽ हमर विनती करि रहल छी, हमर विनती अछि जे अपन भक्तक लगसँ चलि कऽ अहिना नहि जायब। देखियौ एहि तरहक विनती हमरो लोकनि अपन आगंतुकसँ करैत रहै छी। एहि बातक बुझै छी कि आगंतुकक महत्व कतेक हमरा जिंदगीमे होइत अछि। अर्थात इब्राहिम अपना जिंदगीमे आगंतुकक आदरक लेल सदिखिन ठाढ़ रहैत रहथि, किएक तऽ हुनका एहि बातक मालूम रहनि कि पता नहि कोन रूपे पिता परमेश्वर हुनका सामनामे उपस्थित भऽ जेथिन। किएक तऽ एहिसँ पहिने 5 बेर पिता परमेश्वर हुनका सन्मुखमे उपस्थित भेल रहथि। इब्राहिम आगंतुकक स्वागत करबामे कोनो तरहक कोताही नहि करैत रहथिन, एना कहियो कोनो तरहक कंजूसी नहि करैत रहथिन। हुनका लग जे किछु रहनि ओहि सबटा बातसँ ओ आगंतुकक स्वागत करबाक लेल सदिखिन ठाढ़ रहैत रहथिन। एहि संसारमे हमरा लोकनि एहि बातक सीख सकलहुँ हँ कि पिता परमेश्वर कोनो ने कोनो रूपसँ हमरा सभक सामनामे आबि कऽ कथा करैत छथिन। मुदा जँ हमरा लोकनि विनम्र रहब तहने एहि बातक बुझि सकलहुँ हँ। जँ हमरा लोकनि पहिनहिएसँ तमसायल रहब तऽ एहि बातक नहि बुझि सकलहुँ हँ। ई बात इब्राहिमक जिंदगीसँ हमरा लोकनि सीख सकलहुँ हँ। हुनक उम्र देखियौ कतेक उम्र भऽ गेल रहनि, एहिके बादो हुनका जिंदगीमे हुनका एना कहियो हुनक आचरणमे ई बात खूब रहै, एना कहियो भरल रहै, जाहिसँ पिता परमेश्वर हुनका सम्पूर्ण सृष्टिमे एकटा महान मनुखक संज्ञा दऽ देलखिन। आब एहिठाम हमरा लोकनि पढ़ि सकलहुँ हँ कि पिता परमेश्वर हुनकासँ की कहैत छथिन। तहन अतिथि सत्कारसँ हमरा लोकनि बातक सीख सकलहुँ हँ कि जँ हमरा सभक हृदयमे अतिथिके लेल आदर अछि, श्रद्धा अछि, तऽ हमरा लोकनि प्रभुओक आदर करि सकैत छी, श्रद्धा राखि सकैत छी। तकरा बाद हम एक टुकड़ा रोटी लऽ कऽ आयब, अहाँ सब ओहि रोटीमे सँ अपन अपन हिस्सा काटि लेब, एना कहियो आ तकरा खा कऽ अहाँ सब तृप्त भऽ जायब। ई बात अब्राहिम एना कहियो कि इब्राहिम हुनका कहलखिन। 18 अध्याय के 5 पद में ई बातक अहाँ पढ़ि सकलहुँ। तकरा बाद इब्राहिम साराके लग जाकऽ कहलखिन जे अहाँ जल्दीसँ 3 पैला आटा लऽ कऽ सानि लियौक आ तकरा अहाँ रोटी बना दियौक। 18 अध्याय के छठम पदमे अहाँ एहि बातक पढ़ि सकलहुँ हँ। तकरा बाद इब्राहिम अपन गाय बैलक दिस धोक कऽ गेलाह आओर एकटा एना कहियौ जे पैघ छलखिन, जे नीक छलखिन, ओते ओ ठाढ़ भऽ कऽ कहलखिन। तकरा बाद ओ माखन आ दूधके इन्तजाम कऽ लेलखिन, जाहिसँ कि हुनका जिनगीमे एहन कोनो बात नहि उठैक कि ओ अपन अतिथिके सत्कार नीक जकाँ नहि कयलखिन। एहिठाम ओ बताबयके इच्छा राखैत छथि कि पिता परमेश्वर आगूमे जे किछु अहाँ अपन अतिथिके परोसै छियै ओहिमे अहाँके प्रेम झलकैक। एहि बातसँ हमरा लोकनि बुझि सकलहुँ हँ। मान लियौ, भोजन करनाइ कोनो पैघ बात नहि अछि, एहन कोनो बात नहि अछि, किएक तऽ जँ हमरा लोकनि भोजन नहि करब तऽ नहि जियब, ई बात बहुत सत्यक अछि। मुदा जहन हमरा लोकनि अतिथि बनि कऽ कतहु जाइ छी आ ओतऽ जँ आदरके साथ भोजन नहि पाबै छी तऽ निश्चित रूपेण हमरा सबके तकलीफ होइत अछि। हमरा लोकनि कहैत रहैत छी, ओ तऽ हमर आदर नहि करलखिन, आब दोसर बेर हुनका ओतऽ हम नहि जायब। ई तीनो पदमे अर्थात छठम, सातम आ आठम पदमे एहि बातक खूब नीक जकाँ बतायल गेल छैक। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ छठम, सातम आ आठम पदके पढ़ि कऽ देखियौ। ओतऽ इब्राहिमक महान आतिथ्य सत्कारक हमरा लोकनि देख सकलहुँ हँ। पिता परमेश्वर देखियौ, एहन कोनो बात एहि संसारक नहि अछि जे छोड़ि देने छथिन आ ओहि बातक चर्चा पवित्र पोथी बाइबिलमे नहि कयल गेल छैक। एहन कोनो बात नहि अछि, एहन कोनो तथ्य नहि अछि जकरा विषयमे पवित्र पोथी बाइबिलमे नहि बतायल छैक। एना कहियो पिता परमेश्वर एहि संसारक सृष्टिसँ पहिनहिए जानैत रहथिन कि एहि संसारक दृष्टिकोण केहन होइतैक आ ओही तरहक पद ओहिठाम आनि कऽ राखि देने छथिन जाहिसँ मनुख जाति पिता परमेश्वरके नीकसँ बुझैक आ आगाँ बढ़ैक। इब्राहिमक जिनगीक महान प्यारक जिनगी सेहो हमरा लोकनि बाजि सकलहुँ हँ, किएक तऽ अतिथि सत्कारमे ओ बहुत नीक छलाह। आब हमरा लोकनि एहि अध्यायक दोसर महत्वपूर्ण तथ्यक दिस ध्यान करब। हम अहाँक लग फेर आयब और साराके एकटा पुत्र जन्म देबैक। एहिठाम हमरा लोकनि 18 अध्यायके 14 पदक पढ़ि रहल छी। अब हमरा लोकनि 15 पदक जँ पढ़ि ली तऽ नीक होइत। एहि पदमे सारा अपना एना कहियौ कि हँसीसँ इनकार करैत छथि। एना कहियौ हुनका ई विश्वासे नहि रहनि कि एहि उमिरमे हुनका संतान भऽ सकैत अछि। मुदा ओ पिता परमेश्वरक ऊपर कनिक एना कहियौ शंकाक दृष्टिसँ देखैत छथिन। तहन सारा अपन हँसीके लुका कऽ कोशिश करैत छथि, मुदा ओ नहि लुका सकैत छथिन। हँसलहुँ मुदा कहलहुँ जे हँसल हँसल तऽ नहि करल करू। एहि तरहके हँसी हमरो सभक जिनगीमे आबि सकैत अछि। मानि लियौ अहाँ खूब गरीब छी, एहि बातक केना अहाँ बुझि सकलहुँ हँ? अहाँ खूब गरीब छी मानि लियौ, आ केओ आबि कऽ अहाँ कहत कि काल्हि अहाँ खूब धनिक भऽ जायब, तऽ अहाँके जरूर विश्वास नहि होयत कि हम तऽ एतेक गरीब छी आ रातिए भरिमे कोना हम काल्हि धनिक मनुख बनि जायब। मुदा परमेश्वरक लेल कोनो बात अनर्थ नहि अछि, एहन कोनो बात नहि अछि जे ओ नहि कऽ सकैत छथिन, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिलमे लिखल गेल छैक कि परमेश्वरक लेल कोनो काज एहन नहि अछि जे अनहोना अछि। सारा अपन देहीक दुर्दशाके देख कऽ कहियो ई नहि जानैत रहथिन कि हमरासँ एहि उमिरमे धियापुता भऽ सकैत अछि। मुदा पिता परमेश्वर हुनका जिनगीमे काज करलखिन आ हुनका धियापुता भेलनि। एहि बातक हमरा लोकनि देख लेलहुँ हँ। मुदा आब एहिठाम जरूरत अछि, आवश्यकता अछि एहि तथ्यक बुझबाक ऊपर, एहि विचारक करबाक ऊपर कि जेना इब्राहिमक पत्नीक पिता परमेश्वर एना कहियो माय बना देलखिन, तऽ जँ हमरोमे सँ केओ निसन्तान छथि, हमर माय बहिनमे सँ केओ, तऽ जरूर पिता परमेश्वर हुनको जिनगीमे ई काज कऽ सकैत छथिन, एहिमे सन्देह नहि अछि। तहन आउ 18 अध्यायके 17 पदक देखियौ। तहन परमेश्वर कहलनि जे ई हम किछु करि रहल छी से की हम इब्राहिमसँ लुका कऽ राखू? पिता परमेश्वर एहिठाम देख रहल छी सदोम आ गमोराके नाश करैके बात सोचैत छथिन, मुदा ओ नहि चाहै छथिन कि हम एहि बातक इब्राहिमसँ लुका कऽ राखी, किएक तऽ इब्राहिमके ओ अपन दोस्त मानैत रहथिन। तहन 18 अध्यायके 17 पद बड बहुत आवश्यकताक अछि, एना कहियो बहुत जरूरी पद अछि। तहन आउ एक बेर एहि पदक आरो हमरा लोकनि पढ़ि ली। तहन परमेश्वर कहलनि जे की हम किछो करि रहल छी से की हम इब्राहिमसँ लुका कऽ राखू? पिता परमेश्वर देखियौ कतेक महान बात एहिठाम बाजि रहल छथिन। जँ अहाँ पिता परमेश्वरक संग छी तऽ कहियो अहाँसँ पिता परमेश्वर कोनो बात लुका कऽ नहि राखथिन। एहि पदमे परमेश्वर जे सदोम आ गमोराके विनाश करबाक लेल सोचैत रहथिन, ओ सोचलखिन जे हम एहि बातके इब्राहिमसँ बता देबिक। ओ कोनो बात इब्राहिमसँ लुका कऽ नहि राखैके इच्छा चाहै छथि। अर्थात परमेश्वर इब्राहिमसँ कोनो बात लुका कऽ नहि राखैके इच्छा राखैत रहथिन। अर्थात हमरा लोकनि एहि पदक इस तरह बुझि सकलहुँ हँ कि ओ एतेक नेह राखै छलखिन इब्राहिमसँ, तैँ ओ कहलखिन कि आब जे हम सोचि रहल छी कि सदोम आ गमोराके नाश कऽ देबै, किएक तऽ ओतऽके पाप दिनो दिन बढ़ि रहल अछि। तऽ मुदा ओ बिना इब्राहिमसँ कहने ई बात करैवला नहि छलाह। अर्थात पिता परमेश्वर इब्राहिमके एकटा महान मनुखक संज्ञा एहिठाम दऽ रहल छथिन आ ओ कहै छथिन किएक तऽ हम हुनका कहने छलियनि कि जे किछु हम अहाँके संग करब से सब हम बता देब। पिता परमेश्वर इब्राहिमसँ कोनो बात लुका कऽ राखैके मनसा नहि राखैत रहथिन। ओ कहैत छथि कि जँ हम कोनो बात इब्राहिमसँ लुका कऽ राखब तऽ ओ हमरा ऊपर अविश्वास करि सकैत अछि। मुदा सदोम और गमोराक पाप एतेक बढ़ि गेल रहैक तैँ परमेश्वर सदोम और गमोराके माफ नहि करऽवला छलाह। हुनक पाप एतेक बढ़ल छलनि जे ओ पाप माफ करै लायक नहि रहैक। तहन फेर परमेश्वर कहलनि जे सदोम और गमोराके चिल्लाहट एतेक बढ़ि गेल अछि और ओकर पाप एतेक भारी भऽ गेल अछि तकरा हम माफ नहि कऽ सकलहुँ। 18 अध्यायके 20 पदमे अहाँ एहि बातक पढ़ि सकलहुँ हँ। इब्राहिम परमेश्वरक नजरी जाकऽ एना कहियो हुनका नजीक जाकऽ कहलनि जे की अहाँ पापीक संग धर्मियोके नाश कऽ देबनि? 18 अध्यायके 23 पदमे अहाँ एहि बातक पढ़ि सकलहुँ हँ। तहन इब्राहिम परमेश्वरसँ कहलनि कि जँ अहाँ एहि देशमे 50टा धर्मी पुरुष मिल जायत तऽ की अहाँ एहि देशक नाश कऽ देबनि? अर्थात सदोम और अमोराके देशमे जँ 50टा लोक नीक भेटत, अर्थात परमेश्वरक डरमे चलैवला, हुनक भक्तिमे चलैवला भेटत, तऽ की अहाँ एहि देशके नाश कऽ देबै? इब्राहिम कहलनि परमेश्वरसँ 45टा रहत तऽ की अहाँ नाश कऽ देबनि? तकरा बाद ओ क्रमबद्ध एहि संख्याके घटाबैत घटाबैत 10 तक लऽ गेलनि। एहि बातक बाद ओ 5 तक एक संख्याके लऽ गेलनि। एहि पदक अहाँ 32 पदमे पढ़ि सकलहुँ हँ। कतेक बाइबिलक विद्वान कहैत छथिन कि पदमे बहुत भेद लुकायल रहैक, किएक तऽ इब्राहिम परमेश्वरसँ कथा करैत कालमे ओ नहि चाहैत रहथिन कि कोनो मनुख जातिके विनाश भऽ जाइक। इब्राहिमोके हृदयमे अब मनुख जातिक प्रति प्रेम भऽ गेल रहनि, तैँ ओ चाहैत रहथिन कि मनुख जातिके विनाश नहि हुएक। अर्थात पिता परमेश्वर हुनका नाश करबाक इच्छा नहि राखैत रहथिन। सदोम और गमोराके नाश ओ नहि चाहैत रहथिन, तैँ इब्राहिम कहलनि कि जे 45 लऽ कऽ 50 धरि, तकरा बाद ओ 10 पर लऽ गेलखिन, 20 पर लऽ गेलखिन, 15 पर लऽ गेलखिन। अन्तिम हमरा सब देखै छियै कि ओ कतऽ लऽ गेलखिन? 5 पर लऽ गेलखिन। 5 पर जाकऽ कहलखिन कि की अहाँ जँ 5टा मनुख अहाँके विश्वासमे रहत तऽ की अहाँ ओहि देशके नाश कऽ देबै? तो कहलखिन कि नहि करबै। क्रमबद्ध एहि संसारक एना कहियो को घटाबैत गेलखिन, किएक तऽ पिता परमेश्वरसँ डेराइत रहथिन। एहिठाम हमरा लोकनि एहि पदसँ एकटा बात सीख सकलहुँ हँ कि इब्राहिमक मनमे पिता परमेश्वरक भय आबि गेल रहैक। हुनक शक्तिक ओ पहचान गेल छलखिन कि पिता परमेश्वर सर्वशक्तिमान छथि, हुनकासँ नहि हम कोनो बात लुका कऽ राखि सकैत छी आ नहि हमरा लोकनि हुनकासँ आगाँ जा सकैत छी। मुदा हुनका जिनगीमे जँ परमेश्वर बेर बेर आबैत छथि तऽ ई काज भऽ सकैत अछि। परमेश्वर इब्राहिमसँ कहलनि कि जे हम ई दोनोटा जो दुओटा आदमी धर्मी ठहरतैक तऽ हम ओहि देशके नाश नहि करबै। हम ई बात अपना दिससँ कहै छी, ओतऽ 2टा नहि लिखल छै, मुदा हम एहि द्वारा कहै छी कि पिता परमेश्वर ई कहलखिन कि जँ ओहि देशमे एकोटा मनुख धर्मी ठहरतैक तऽ ओहि देशके हम नाश नहि करबै। आब एहिठाम हमरा लोकनि सीख सकलहुँ हँ कि जँ अहाँ अपन समाजक लेल प्रार्थना करै छी तऽ अहाँके कारणे अहाँके सम्पूर्ण गाम, अहाँके सम्पूर्ण परिवार एना कहियो उद्धार प्राप्त करि सकैत छथि, एहिमे सन्देह नहि छैक। तहन ओ कहलनि कि हे प्रभु, क्रोध नहि करब, हम आरो अहाँसँ विनती कहि रहल छी जे अहाँ हुनकामे 10 धार्मिकक कारणे नाश नहि करबनि। ओ कहलनि कि जे हम नाश नहि करब। 18 अध्यायके 32 पदमे अहाँ एहि बातके पढ़ि सकलहुँ हँ। एहिठाम धार्मिकताक पाठ पढ़ाबैत कालमे हमरा लोकनि देख सकलहुँ हँ कि जँ हमरा सब धर्मी ठहरब, जँ धार्मिकताके जिंदगी बितायब तऽ निश्चित रूपेण पिता परमेश्वर हमरा सभके संग साथ रहत, जेना ओ इब्राहिमके संग साथ छलाह। अब हमरा लोकनि आखिरी पदमे आबि रहल छी। हमरा लोकनि एहि पदके जँ पढ़ि ली तऽ बड्ड नीक होइत। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ हमरा सङ्गे खोलि कऽ अहूँ पढ़ि लियौ। 18 अध्यायके 33 पद। आ परमेश्वर इब्राहिमसँ कथा करलाक बाद लौट गेलाह और इब्राहिम अपन घरक दिस कदम बढ़ौलखिन। एहिठाम जँ एहि पदक अहाँ बेर बेर पढ़बै आ मनन करबै तऽ एकटा बात अहाँके सामनामे आयत, एना कहियौ कि अहाँके नजरीमे आयत कि पिता परमेश्वर एहिठामक जँ हमरा लोकनि परिदृश्य देखबै तहने बुझबै। तैँ हम अहाँसँ कहि रहल छी एहि पदक 2-3 बेर पढ़ियौ आ तकर मनन करियौ। पिता परमेश्वर चाहै छथिन कि एहि तरहक आचरण जेना इब्राहिमके रहनि, एहि तरहक आचरण हमरो सभक जिंदगीमे भऽ जाय, जाहिसँ हमरा लोकनि पिता परमेश्वरक संग रहैमे कहियो कोनो तरहक कोताही नहि बरतियै। देखियौ कतेक महान बात हमरा लोकनि आजुक दिन सीख रहल छी। पिता परमेश्वर के प्रेम अहाँके लेल अछि। प्रभु यीशु मसीह अहाँसँ खूब नेह राखै छथि, एहिमे कनिको संदेह नहि करब। जेना अब इब्राहिम नहि करै छथिन, एहि तरह अहूँ आ प्रभु यीशु मसीहके ऊपर कोनो तरहक संदेह नहि राखब, किएक तऽ संदेह राखलासँ हमरा लोकनि आगाँ नहि बढ़ि सकलहुँ हेँ। आब तऽ अहाँसँ विदा होयब, अहाँसँ विदा होयके काल भऽ रहल अछि। जँ आजुक अध्ययनमे आरो किछु भऽ गेल तऽ हमरा अहाँ कहब, किएक तऽ पिता परमेश्वरक नेह अहाँके लेल अछि। विदा होयके काल तऽ भऽ रहल अछि, मुदा इब्राहिमक प्रेमक जँ अहाँ जानि सकलहुँ हँ, बुझि सकलहुँ हँ तऽ आगाँ बढ़ू। आब तऽ हम अहाँसँ कहब कि आजुक अध्ययन एना कहियो एहिठाम खत्म करब, एहिठाम समाप्त करब, किएक तऽ अब अहाँसँ विदा लेब। एहिसँ पहिनहियो करै छलहुँ विदा लेब, मुदा एहि दुआरे रुकि गेलहुँ कि एकटा पद पढ़ऽके छल। ओ छल कि पिता परमेश्वरक संगति महान अछि, पिता परमेश्वरक प्रेम महान अछि। तैँ ई बातक बतेबाक लेल हम रुकि गेलहुँ हँ। लिअ ओहि पदके पढ़ि दै छी। प्रभु यीशु मसीह कहलखिन कि जे केओ हमरा सङ्गे अछि हम हुनका सङ्गे रहब, हुनक त्याग नहि करबनि। एहि पद पढ़ि कऽ हम आजुक अध्ययन एहिठाम समाप्त कहि रहल छी। तहन पिता परमेश्वरक प्रेम, हुनक अनुग्रह, कृपा आ करुणा अहाँक संग सब दिन बनल रहैक। आमीन।